तू कह, तू एतऽ कतऽ आयल छी? मतलब चौक हतारमे केकरा प्लान मारै लए आयल छी? तऽ बुझलियै कि आओर कथी कहि, आओर कथी कथी आ देख रहल छी। इएह छै फेमस सिंगर सन्नू कुमारके भाय, आर मतलब फेमस सिंगर सन्नू कुमार, मतलब भाइजी, हमरा भाइजी लागतै, इहो हमरा भाइजी लागतै। ओ एते नीक काम कर रहल छै, लेकिन ई गाँव घरमे लफुआगिरी करै छै। ठीके बात छै। ठीके बात छै भैया, अपने स्वीकार लेलकै। ले तू हमर यूट्यूब के ऑडियंस खातिर कुछो कहि दे। एक विदेशमे 8 साल रह के तकर बाद गाँव में लफुआगिरी करेला नहीं भैया? एकरा नुहार देखियौ अपने सब, केहन लागै छै? देखू। देखियौ। कते हम देखियौ कते हैंडसम छै। आओर सब जे छै से प्रोग्राम प्रोग्राम होइ छै भरि भरि राति। एहिना घाट सब पर लोक सब रहै छै, एकदम धूमधाम होइ छै, बहुत बढ़िआँ झाता, एकदम ऑक्सीजन आबै छै एहि सबमे, एकदम हरियाली रहै छै सब दिन। बेसी गर्मी भेला पर टोल ठार पर लोक सब राति आबि कऽ बैसै छै, रहै छै ओहि सबमे कहीं कहीं काम। आओर जेनाकि एकरा कामतो कहल जाइ छै। कोन कामत कहै छै? फदरू सिंहके कामत। हँ, सॉरी, हँ, एकरा मुसरू सिंहके कामतो कहल जाइ छै, जेनाकि देख सकै छियै। आओर पछाड़ीमे जे ओ तऽ हम कहलहुँ, तऽ एहिसँ पहिले मतलब बहुते गाछी सब छलै बहुते, तऽ ओतऽ ने मतलब एतऽसँ बेसी सुकून भेटै, एतऽसँ बेसी ठण्डा लागै। आओर की कहै छै भैया, बेसी गर्मीमे अपना आरके ओतऽ जाके बैठिए ने। बैठिए एकदम। कातमे। एकदम। कोर पर। ऑक्सीजन, ठंडा ठंडा हवा लागे। ठंडा ठंडा हवा लागे, बड़ी मजा आबै। लेकिन साला सब के सब छलै जे मिल कऽ ओतुका गाछी सबके काटि देलकै। मतलब एतऽसँ बढ़िआँ छलै। हमर गाम सबके छोट छोट नेता सब छै, वीडियो कर। से कहलकै। कि छोट छोट हमर गामके नेता सब छी सब। के सब, के सब? ओ सब देखै छोरा सब। ओ सब गामके छोट छोट नेता सब छियै। कहि नहि बात। आओर हम गामके छोट छोट नेता सबसँ भेटा रहल छी। छोट छोट नेता सब, कनि आबियौ तऽ, कैमरामे आबियौ अहाँ सब कनि। गामके हम छोट छोट नेता सबसँ भेटा रहल छी। इएह छै हमरा गामके छोट छोट नेता सब। हेलो। देख ने, इएह सब छियै हमर आरके गामके छोट छोट नेता सब। आर जेनाकि एतऽ जे पहिला अथी हत्ता छलै गाछी, ओ कथी लए काटि देलकै से एहिमे कहि देबै कनि। आब जकर गाछी रहै छै तऽ काटि देलकै अपन ना, जकर चीज से तऽ लए जेबे करतौ। लेकिन मतलब ओकरा कनि अपना सेंस नहि रहै जे मतलब पूरा गामके लोक सबके भलाई होइ छै। भला तऽ होइ कथी लए छलै। काटि से लोकके खुशी छीन लेलक ओ गाछी वाला। आब ओहि गाछी वाला के नाम की छै तऽ हमरा नहि छै बुझल। सही कहलियै सब, पूरा गामके खुशी छीन लेलकै ने। खुशी छीन लेलक ओ। नेता भेल गामके, बहुत बढ़िया नेता सब छी हम, हम बनबै सकते। अरे, आर जेनाकि कहलियै ने भैया, गामके खुशी छीन लेलकै जे गाछी काटलकै, बहुत खराब काम करलकै ने। नहि, ई बहुत खराब काम भेलै कि ई हरियाली छीनै छै, बहुत नहि नाइंसाफी भेलै कि हमरा साथ। हम बढ़िआँसँ देखबै छी अहाँ सब जे बढ़िआँसँ बुझ सकै। जेनाकि ई गाछी सब जे कटला देख सकै छियै, तऽ एना तऽ एतऽ बहुते छलै, आओर मतलब जे काटलकै से लए गेलै। आओर ई जे खाली प्लॉट देखै छियै, ई प्लॉट खाली नहि छलै पहिले एक्चुअलीमे, मतलब एतऽ बहुते गाछी सब छलै। आओर एकरो हमरा एकरा हत्ता कहै छियै हमसब। आओर एतऽ बहुते गाछी सब छलै आओर घुमैमे बहुत मजा आबै छलै। आ जेनाकि जकर छलै ने, ओकर मतलब एहि हत्तासँ ने बहुत गोरेके मतलब गामके सुकून भेटै छलै। मतलब अपन फ्री टाइममे सब कोइ एतै घुमै लए आबै छलै, आ ठण्डाइ लए आबै छलै, अपन मस्ती करै छलै, खेलै छलै। आँय, कहिमे गै, कहाँ छै कहिमे? हे, अखन हम ओतऽ कहै छलहुँ अहाँ सबके गाछी सबके बारेमे, आ ताहि जेना छोट छोट नेता सब छलै, ओतऽ कोबरा साँप छै कहिके हमरा डरा देलकै, हम भागि गेलियै यार। सहिएमे तऽ छै भैया? छै। खैर, हमरा तऽ छोरा सब कहिया देखै छै रे, तऽ हेतै। मान ई कथी गाछी छै भैया? गो कटहरके छियै? कटहर के जा। ई लाल लाल कथी छै? हम देखबै छी अहाँ सबके, अजीब गाछी छै, लाल लाल गाछी छै। देख तऽ देख सकै छी, जेना छियै एक्चुअलीमे कटहर गाछी, लेकिन फिर भी एहिमे ई लाल लाल। आय भैया, बलराम भैया, ई लाल लाल कथी छै गाछी? तऽ लाल लाल होइ छै? अरे यार, हमरा तऽ पहिले बेर देखलियै हमरो, किएकि हमरो कटहर गाछी छै, ओकर तऽ मतलब एहन लाल लाल नहि छै। देखबै छी ई तऽ ई जेहन लाल लाल छै, हमरो हमरो छै कटहर गाछी, बट ओहिमे एहन लाल लाल नहि छै। खै कथी छियै मालूम नहि। तऽ जेना कहै छलहुँ जे ई प्लॉट जे देख रहल छियै, तऽ ई प्लॉट देख रहल छियै, ई पहिले एना खाली नहि छलै। एकरा हमसभ हत्ता कहै छलियै, आओर हत्ता तऽ ओना एखनियो कहै छियै, मतलब इहो हत्ते कहै छियै, एकरो एकरो हत्ते कहै छियै आओर ओकरो हत्ते कहियै। जेनाकि एतऽ जे गाछी सब छलै ने, तऽ खाली आमेटा गाछी छलै ने भैया? देखबै छी हम। आओर मतलब एतऽ खाली आमेटा गाछी छलै आओर एहि गाछीसँ ने मतलब बहुत लोक सबके सुकून भेटै मतलब पूरा गामेके सुकून भेटै मतलब एतऽ हरदम पूरा छाहरि रहै शान्ति रहै ने भैया कते छाहरि रहै शान्ति रहै आ गामके लोक सब मतलब एतऽ आबिकऽ बैठै कनी देर मतलब अपन थकान मारै घूमै फिरै मस्ती करै कोइ कोइ आराम करै लए आबै बहुत नीक लागै बट जे ई काटलकै ई प्रकृतिकसँ प्रकृतिसँ मतलब बहुत बड़का चीज छीन लेलकै ने भैया जे ई काटलकै ओकरा ओ प्रकृतिसँ बहुत बड़का चीज छीन लेलकै ने आओर देख रहल छियै आओर ई पोखरिो पोखरि गेल सुखि गेलै आब कथी पानि सुखा खुदलकै पकड़ि कऽ इहो पोखरिमे पहिले बहुत पानि छलै एकर जे छै से पानि सुखाके फेरो खून खुनलकै यऽ से सुनलियै सुनलियै हमसभ इएह भैया कहलकै आओर जेनाकि देख रहल छियै ओ रुक ने ओहि सबके दोस्ती देखै छियै आँय भैया एतऽ आ तऽ एतऽ आ ने एतऽ आ ने ओ बुढ़बा सबके दोस्ती देखी तऽ एना साथे साथ बैठ कऽ अखन तक जे छै से एना एना लागै छै कनिए टा सँ मतलब लंगोटिया यार हेतै एते आरामसँ बैठ कऽ खेल रहल छै ताश खेल रहल छै ताश खेल रहल छै कि कुछो करि रहल छै मालूम नहि देख रहल छै बच्चा सबसँ चलू कुछ पूछै छियै कथी करै लए आयल छै बौआ रे तोरो के रुक ना कथी करै लए आयल छै तोरो के तऽ आँय कहे ने कि वीडियो बनै छै घुमै लेल छी कतऽ आयल छै घुमै लेल छी आँय पोखरि देखै लेल पोखरि देखै लेल छी तू रे पोखरि देखै लेल ना हाँ, तू सब रे ये आम ताम चढ़बै लए नहि आयल छी रे हम नहि चढ़बै छै कथी हम नहि चढ़बै छै हम हँ हाँ, ठीक छै आम तऽ नहि चढ़ै है आम ताम नहि चढ़ाबी तऽ पकड़ि कऽ धोलनिया देतौ बुझलियै देख रहल छै अखन जेनाकि जेनाकि एहि सबमे जेना देख रहल छै भैंस आर चरि रहल छै भैंस आर चरि रहल छै मतलब एतऽ जे पहिले गाछी छलै ने तऽ मतलब ई भैंस सब एखन एहन रौदमे नहि रहै मतलब वएह गाछीमे घूमैत रहै छाहरिमे छलै हमहूँ आबियै ओहिमे मतलब कहियो काल घूमय लए तऽ मतलब बहुत आराम भेटै छलै गामके बुझियौ बेसी लोक एतै आबै छलै अपन थकान मारै लए बहुत बढ़िआँ लागैए जे काटलकै ने एहि गाछी सबके मतलब हटा देलकै ओकरा कहियो नीक नहि हेतै भगवान ओकरा कहियो नीक नहि करतै एतेक बढ़िआँ मतलब ठाँवके काटि देलकै गाछी सबके काटि देलकै आँय गो भैया आम कहिया पाकतै सुन न आम कहिया पाकतै कह तऽ आ पाकै छै आम सब पाकि रहल छै आम सब पाकि रहल छै बम्बई आर पाकै छै ओ जेठुआ सब पाकै छै मालदह कलकतिया कोनो दिनाके बादमे पाकतै करीब करीब 10 15 20 दिनके बादमे या तऽ ने तो ललित के वीडियो बना दे ले जाके ई देखै छी देख जे रहल छी सनु कुमार के भाई जे जैसे गप आओर हम अहाँ सबसँ एकटा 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 आदमीके भेँट करबै लए जा रहल छी आओर जेकि फेमस सिंगर छै सन्नू कुमार तऽ ओकर भाइसँ मतलब अपन जे भाय छै जे फेमस सिंगर छै सन्नू कुमार ओकर भाय देखियौ मतलब बड़का भाय एते नीक आ छोटका भाय एतऽ घुमै लए आयल छै लफुआगिरीमे आय भैया बड़का कर लियौ सबके बड़का भाई एते नीक आ छोटका भाई लफुआगिरी करै छै बड़का भाई फेमस सिंगर छोटका भाई लफुआगिरी कर लेते भागै छी कतऽ एतऽ देख सकै छी अहाँ सब। ई जे फेमस सिंगर सन्नू कुमार के भाई फेमस सिंगर सन्नू कुमार के भाई छी ले कहि दे गाड़ी बंद करै छी तऽ कुछो कहि दे आब तोरा जे कहे जो कहि हमर यूट्यूब के ऑडियंस खातिर कुछो कही हम नहीं कहे रे जोन होना वैसे कर दिया रे तू कहि ना। खाई छोड़ बनेलियो सब तू कहि ना मतलब यूट्यूब के ऑडियंस खातिर कुछो कहि ना आ देख रहल छी इएह छै फेमस सिंगर सन्नू कुमार के भाई और मतलब फेमस सिंगर सन्नू कुमार मतलब भाईजी हमरा भाईजी लागतै इहो हमरा भाईजी लागतै ओ एते नीक काम कर रहल छै लेकिन ई गाँव घरमे लफुआगिरी करै छै ठीके बात छै ठीके बात छै भैया अपने स्वीकार लेलकै ले तू हमर यूट्यूब के ऑडियंस खातिर कुछो कहि दे एक बेर हम नहीं किछो कहै छै जो कहि हेरो कहि ना एक बेर हेरो जो ना मने पकड़ तोखड़ के बना रहे बने दी। Thanks audience के ने एक बेर कह ए भाई के चैनल के सब्सक्राइब कर हां लिया से कहीं कहीं लाइक कर लिया कहीं ना कहीं ना कहीं ना हम नहीं कहै ए कहीं ना ए कहीं ना कहीं ना कहीं ना बेवकूफ कहीं ना तो तोरो चिंता सब कर तब वैसन ओकरा भाई छियै तऽ वही छै हमरा कहि ओहिना लोग चिन्हते नहीं चिन्हते ओहिना तू कहीं ना नहीं कहै छै हमरा जो ना बात तू खड़ा रह लए हम अपन खड़ा ई छै सन्नू भाईजी के भाई जे फेमस सिंगर छथिन सन्नू भाईजी ओकरे भाई। मैथिली स्टार मैथिली स्टार ना ओकर भाई छी ओकर भाई छी ओ कते नीक से मतलब बनबै छै आ ये भैया विदेश में 8 साल रह के तकर बाद गाँव में एलै लफुआगिरी करै ला नहि भैया। एकरा नुहार देखियौ अपने सब केहन लागै छै। देखू देखियौ कते हम सब लगै छै। देखियौ कते हैंडसम छै। कोई लड़की यदि बियाह करे ला चाहे छियै तऽ भाईजी के नंबर कल से भैया कहि देतौ अपन। नंबर नहि छै हमरा। नहि कोनो बात, हमरा नंबर छै, हम दए देब अहाँ सबके। यदि अहाँ सब एहि भाईजी से मतलब बियाह करे ला चाहै छी तऽ हम अहाँ सबके एकर एहि भाईजी के नंबर दए देब। आ इएह छै फेमस सिंगर सनु कुमार के अपन भाई सोहदर भाई। दाल के हटा। और यदि अहाँ सब एहि भाईजी से बियाह करे ला चाहै छी तऽ हम अहाँ सबके मतलब तोर बाप कोई लड़की छै तऽ हम एहि भाईजी के नंबर दए देब। आ famous singer Sanu Kumar Maithili star के भाई छै, कम बड़का भारी बात नहि छै। हँ, एते बड़का स्टार के भाई कम बड़का भारी बात नहि छै। विदेशसँ 8 साल खटि आयल छै, एकदम खराब टका कमा के, खराब टका कमा के आयल छै। आब छोड़ि दे, आब बहुत भए गेलै बेसी भए हमर बेइज्जती की करतै दुनिया, कैसन दुनिया कहते रहै छै। देखिए हम बेइज्जती नहि ने करलियो, बेइज्जती कर देखिए हम बेइज्जती करलियो। नीक बात छै। हम बेइज्जती करलियो। हाँ वायरल तोर करतो और नीक बड़ा बात नीक छै। बात छै। देखिए हम तोरा बेइज्जती करलियो, सही करे ना। लाइक हेतौ, दुनिया फॉलो हेतौ। उ अथी नहि छियै, यूट्यूब खातिर यूट्यूब छियै, ओ टिकटॉक। बुझलियै, लाइव अथी से लाइव से देखियौ। अपने सब जकरा एखन देख रहल छी फेमस सिंगर छथिन फेमस मैथिली स्टार के, ई हिंदी स्टार के छै, से तऽ बॉलीवुड के हाँ नहि तऽ भर नहि छौ। ओ भाईजी मैथिली स्टार छै आ ई भाईजी बॉलीवुड स्टार छियै, बॉलीवुड स्टार छियै, है ना भैया? प्रैक्टिस कर रहल छै एखन से सब दिन। आ ई भैया प्रैक्टिस कर रहल छै खूब एकदम। Bollywood में टिकटॉक जाइके शिकटॉक बनबै छै, बॉलीवुड में जाय खातिर एकदम बढ़िया बढ़िया कंटेंट सब बना रहल छै। रैप सॉन्ग सब। रैपो, हाँ रैपो गाबै छै, रैपो लिखै छै। गाबै किछु लग दिन- आब किछु दिन के बाद एकर गाना रिलीज। ले तू कही एक बेर, तू कहि दे। हम नहि कहब ओकरा। नहि तू कहि ना। हम नहि कहबै। कहै ने, कहै। तू कहि नहि दे। तू कहि ना, एहि भैया के बारे में कुछो कहि दे ना। कथी कथी कहि ले कह। कथी कहब पहिने से? कुछो कहि दे ना। मतलब दूध जाके अखन जे जे कहै छली से हमरा कथी कथी सिखबै छली ना जे कही एकरा बारेमे, से तू कही। हम की कहबै? कभी तऽ जे सिखबैत रहै से कहब। अखन तू कहि ने बॉलीवुड स्टार छियै, फलना छियै, चिलना छियै, से सब कहि ने। तू देबिया फेक रहतो तऽ गारि दे कमेंट तू लोग। नहि कोइ कुछो कहते, उ सब लोग ऑडियंसो बुझै छै ई सब मतलब फेक छियै। ऑडियंस बुझि जाइ छै। हाँ, अपन आरके चेहराके एक्सप्रेस एक्सप्रेशने सब बुझि जाइ छै, हँसै छै, खेलै छै, केहन करै छै। कही कुछो। स्टार्ट करना बता ना। स्टार्ट छै। स्टार्ट छै। हाँ तऽ कहै छै अखनी जकरा अहाँ सब देख रहल छी ई छी सन्नू कुमारके भाय, ई देख रहल छियै उ छी मैथिली स्टारके, मैथिली स्टारके सिंगर, ई हैत बॉलीवुड स्टारके सिंगर। ई प्रैक्टिस सिंगर ने एक्टर। एक्टर, एक्टर बनैके प्रयासमे छै। कनि जिम सिम जूम करै, देखियौ बॉडी, देखियौ ओकर। बॉडी एकदम बनि रहल छै। बनि रहल छै आ ई से साउथमे जाइके तैयारी करि रहल छै, बुझलियै? बॉलीवुड अलग छै, साउथ अलग छै। दुनूमे जेतै, बुझलियै अपने सब। आ ई जे छै अखनी आ तू ई चोर जकाँ जे मोछ बढ़ेने छै ने वएह से काटि ले, बुझलियै ने? एनामे नहि कोइ बात। एनामे तोरा कोनो छोड़ी लाइन देते तो। हमरो कहै छै। ई वीडियो सन्नू भाईजी देखते। जे देखते सन्नू भैया के देखेबै। देखा दे। तब जिम सिम जाके अपन बॉडी देखियौ केहन बनेलकै यऽ, बुझलियै? एकदम दाढ़ी साड़ी बनेतै आ किछु दिनमे आब एकर अथी शूटिंग चालू हेतै, रिहर्सल चालू हेतै। और एकर फर्स्टे फिल्म अथी आबै वाला छै अक्षय कुमार संगे ना? अक्षय कुमार संगे हेतै। हाँ। खिलाड़ी 2 एतै। नाना पाटेकर संग। आ नाना पाटेकर संगे। नाना पाटेकर तऽ मरि गेलै। हाँ, उसे उमेर के था। नहि, राजकुमार मरि गेलै, नाना पाटेकर जीवित छै। नाना पाटेकर जीवित छै, नाना राजकुमार मरि गेलै। सॉरी, गलती भए गेल। नाना पाटेकर जिंदा छै। तऽ आओर बंद भैया, कराबू। तू कह, तू एतऽ कतऽ आयल छी? मतलब चौक हतारमे केकरा प्लान मारै लए आयल छी? कोन छोड़ी के लाइन मारतै ओ सब गप फर गप नहि कहू। बुझै छियै, इहो भैया के गर्लफ्रेंड छै आब कोई। ओ निश्चिता हेतै के बना ले कहि देखियौ, ओ छोट मोट नेता सकतपुरा के एक नंबर के नेता छै, अभी तालीम दिया रहल छै 3 4 4 किसिम के। तऽ ओ तऽ ब्यूटी या पार्लर तऽ। छै तऽ कनि मनि वायरल होइ छै। तऽ जेना कहै छलहुँ जे ई प्लॉट जे देख रहल छियै, तऽ ई प्लॉट देख रहल छियै, ई पहिले एना खाली नहि छलै। एकरा हमसब हत्ता कहै छलियै आओर हत्ता तऽ ओना अखनियो कहै छियै।